सपनों से प्यारा है अपना परिवार, स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना परिवार। हम पे सदा बना रहे जन्म जन्म का प्यार, तुम्हारा साथ न छूटे कभी घर द्वार न छूटे, तुम्हारा प्यार न छूटे कभी घर द्वार न छूटे। कनिया कनिया माये बाप रे बा, एते नीक हमरा अहाँ एते हमरा प्यार दुलार दै छियै किया ने। ने प्यार दुलार देब कनिया? की बात छै, बड़ी सास पुतोह दुनू गला मिलै छियै। तऽ कहिया हमरा सास पुतोह में झगड़ा भेलै जे अहाँ कहै छियै गला मिलै से तऽ छै? ठीके कहै आँय? छथिन। हिनकरा सन के खुश नसीब के हेतै जे एहन सुन्दर पुतोह मिलल छनि। लाजो शरम नहि कथी पुतोह कहै छनि, माथा उघारने छनि, कान लगै छनि किया बेटियो सब अहाँ मरद छियै से अहाँ से माथा झाँपि लेतै? हमर पुतोह नहि छै ये, हमरा बेटी छै, बेटी। हम बेटी के कदर करै छियै ये। हम तऽ ई बात भूले गेल रहियै जे पुतोह के बेटी बना के रखने छथिन। कोई बात नहीं, कोई बात नहीं। किया अहाँ अपना पुतोह के बेटी बना के नहि रखने देखियौ छियै? हमर छौड़ा तऽ एखन एतेक भेबे करले, पेंटे में मुतै अहाँ छै। नहि जानै छियै कनिया गाँव टोला के बात। हँ। हिनकर बेटा कनि छोटे छथिन। हँ हँ। अच्छा अच्छा अच्छा, कोई आ बात कनि नहि। कनि ढील हेरू हमरा। अच्छा। हँ, ढील हेर दू। अरे बाबा, लाबू तऽ। काकी। हँ, बोलत। कहलियनि कि जे कनि कोदारि लए एलियै रहै हिनकर आङ्गना। ओ कोदार ला? हँ। हमर बूढ़ा लऽ कऽ चलि गेलखिन खेत मे। ओ, घर पर नहि छै? नहि छथिन। माये। हँ। कहाँ अहाँके ढील यऽ? सब दिन तऽ अहाँ खोदिते रहै छियै आँय? काकी। तऽ कैला ढील रहतै? तैयो आदत पड़ि गेल छै ने, तऽ ओहि लए कहै छी कनिका टोहिया कथी दियौ। कहै छियै दीदी? नहि, ओहिना काकी से किछु बतियाइ छियै कहलियै। अच्छा। हँ। देखियौ, लोकक बेटी पुतोहके देखै छियै, साउसके देहमे नहि भिड़ै छै, माथ कान नहि छुअै छै, आ एगो अहाँके पुतोह यऽ जे अहाँके ढीलो लीक कऽ दैए ने। बुझी हम अपन एतने नहि, पैर हाथ दबात, कहनहु से आयब तऽ एक लोटा पानि लऽ कऽ दौड़त। एते हमरा मानै छै माय लेखा, तऽ हम किया नहि बेटी हँ, लेखा? रहैएके चाही। देखियौ, अहाँ बेटी नहि तऽ मानै छी, तेना अहाँके माय नहि तऽ मानै है। कहलहुँ जाइ छी हम, नहि बैठब। अच्छा, ठीक है। कतहुसँ माँगि कऽ तमबै बारी। अच्छा, ठीक है, जाउ। बाप रे बाप, गे माय गे माय, ई धोछियाके दुनू साउस पुतोहके जे मेल देखै छी हम जब जब आबै छी अङ्गना तब तब तऽ हमरा तऽ लगैए करेजामे जेना सङ्ग मारैत रहैए। लेकिन एकरा दुनूके हम झगड़ा लगाइए केना? भोटलामे सबके साउस पुतोहमे झगड़ा होइत रहै छै तऽ कनी काल जाकऽ टाटी फाड़ि कऽ मजा लेली, किएकि हमरा तऽ पुतोह छै नहि। ई धोछिया अङ्गनामे आबै छी तऽ पता नहि हमरा 5 मन पानि पड़ि जाइए। लेकिन कोइ बात नहि, कोइ बात नहि। जब टोलामे कए गो चूल्ही हम फुटका देलियै तऽ एकर चूल्ही छोड़ैवाली छियै हम। जेना होइ तेना दुनू साउस पुतोहमे उठम पटका कराइए कऽ रहबै। माय। हँ कनिया। ई देखियौ तऽ केहन नीक से हम चोटी बना देलहुँ यऽ। कनिया। आ अहाँ आराम करू गऽ, हम बथानी जाइ छी, कनि कुट्टी पानी कऽ कऽ अबै छी। अच्छा, हेतै माय। आ ओते हबर हबर काम नहि करब, धीरे धीरे काम करब। अच्छा अच्छा अच्छा। हँ, हम आबै छी। ठीक है। बथानी से लोक कहै है माल जाल, माल जाल बिना मेहनते कैले भऽ जाइ है आसेर पाभरि दूध, आ दूध होइ छै बिना मेहनते कैले? कुट्टी पानि करैके पड़ै छै, दाना औटैके पड़ै छै, आँ देखियौ, मालके घर बाहर करैके पड़ै छै। हँ कनिया। केकरा से बतियाइ छथिन? की कहै छियै, अपने अपने बोलै छियै, केकरा से बतियेबै? ओ। आँ, की भऽ कहै? गेलनि सानी लगे? हँ, की भेल अहाँके? नहि, हमरा की हेतै, जाइ छलियै हम घरे, गेल रहियै टोल पर। हँ। तऽ उएह रास्तासँ जाइ छलियै ने, तऽ देखलियै हुनका बड़बड़ाइत, तऽ कहलियै काकी कथी बड़बड़ाइ छथिन? कहलियनि की कहै छै, छोटी मुँह बड़ी बात। बाजू ने तऽ। कहलियै कहलियै, बाजू जे बाजैके है, खुलियामे बाजू। ई कहलियनि हम, ओना तऽ हम कहबनि तऽ विश्वासे नहि करथिन। हिन शपथ कहै छियनि काकी, हिन ने मरि जाथिन। हँ। हम झूठ नहि बजै छियनि, है ने? कहबनि तऽ हिनकर पैर घसकि जेतनि एने से ओने तुरत्ते। ऐसन कोन बात है जे हमरा पैर घसकि जेतै? हिनकर पुतोहके बारेमे। हमर पुतोहके बारेमे? तऽ की भेलै हमरा पुतोहके? बाप रे बाप, हमर तऽ कहिए कि हिनकर पुतोह बड़ लक्ष्मीनिया, बड़ भागबिनिया, बड़ हिनकर मानदान करै छनि, लेकिन नहि, सब देखाबा, सब देखाबा करै छनि। सब हमर पुतोह देखावा करै छै? गे गे, गेल रहियन अथी ले दूगो मिरचाई मांगे ले से गेल रहे दालि में फोरन दी रहे। हाँ से हेते खिस्सा हिनकारा बारे में। हमरे बारे में? हाँ ए मोटकी एक एक बाटी दूध पी जाइ छै, ओहिना मोटायल छै। की कहूँ कन अथी दीदी, हमरा लोकके देखाबा कऽ कऽ हमर साउस मानै छै आ जे गंजन हमरा घरमे करैया से तऽ हमही जनै छी। अपने नारियल खायत, छोहरा खायत, काजू किशमिश खायत, मोटकी है बड़ बड़ मोट मोट केला खायत, भिनसरे भिनसरे दूध पियत आ हमरा दालि भात चोखा दैया खाइ लए। ओतबी नहि, हमरा से फोन पर बतिया नहि दैत रहैया, अपने झूठ फसक बतिया लैया बेटा तेहन यऽ। या की जाना कहलियै कहिया मरतै मोटकी जे हम पूरा राजके रानी बनबै, हम मलिकाइन बनबै, एना ने गारि दैया। बाप रे बा, हम ओकरा अपन बेटी मानै छी आ हमरा एते बात बजै है पीठ पीछे, सामने में कहे माय एतना खलियै एते खालू आँय, अन्न में एहन एहन बात। काकी हम बोलऽ नहि चाहै छलियै, हम नहि चाहै छियै कि जे हिनकर घर फुटके, जहिना झूठे प्यार रहै चाहे झूठे जे देखाबा रहै अहाँके साउस पुतोहमे रहै, तेँ नहि कहै छलियै, लेकिन कहलियै कहबै नहि तऽ काकी फेर बुझथिन केना पुतोहके हाल। ई बात तऽ ठीके कहलियै, ठीके कहलियै। जाइ छी हमर छौड़ा दूध पियै लए कानैत हेतै। गे दैया गे दैया, ई सामने में हमरा झूठा प्यार देखबैया। माँ यहाँ सन के हमरा माय कतौ नहीं मिलते रहा आ ई पीठ पीछे हमरा खनाई के बुराई करे है, आय हमरा गारि पढ़े है कि की मोटकी आय। देखो तो आय तो हमें धोछिया के आइ छोड़बै नहीं, आइ लसार के आइ छोड़बै आइ हम। जल्दी जल्दी से झाड़ू लगा लै छी, हमर माय आबिते हैत। देखियौ हमर माय हमरा ज्यादा काम नहि करै लए दैया। माय हमर ओ हमर सास नहि हमर माय छी, बुझलियै कि दीदी? माय छी। की भेल ये अहाँ दुनू सास पुतोहके जे देखावा जे देखबै छी ने से हमरा कुछ फुराइते नहि रहैया। है है ई की बजै छियै देखावा? हमरा आरके कहियो देखावा नहि करै छी। नहि करै छियै गे माय गे। ये कनिया अहाँ नहि चिन्हलियै ने अपना साउसके? जानै छियै अहाँके 100 रुपैआ कमाइ हेतै हाँ ताहि दुआरे अहाँके चचमनी दान पटियै नहि यौ। अखनी एक छिट्टा दलानी पर गाड़ि देलक हन अहाँके। हम छिट्टा? हाँ हम झूठ नहि बोलै छी, अहाँके क्रिया कहै छी, अहाँ नहि मरि जाउ, अहाँ क्रिया कहै छी। हम सुनलहुँ ने, हम ओहिपर कहबो केलियै काकी कथी लए गारि दै छथिन, देखियौ बेचारी कते नीक छै, बेचारी खाय लए बना दैया, बेटी नहि सेवा करे हाय। ओ भैबा कटनी, ओ भैबा कटनी की करत, हमरा भिखमंगा बेटी छियै। ओतनी नहि कहै हाय हम लोक पड़ोसी दूसरे घर नहि बजैया, मौगी तौलेमे खाइया, घरेमे हगैया। बाप रे ओते भी न ओकर बाप जे भीख मंगाबैया तऽ घरमे से सब दैया के दैया एना बाजलक हमर बाप के बारे में। गे my की ये दीदी हमर बाप भीख मंगा या ई सुनियौ ने। आ उहे पर जे हम कहलियै नहि गारि बात दियौ ने पुतोहके, कथी लए एना करै छियै, हमरा माया लागि गेल कनिया। से की कहब ये, आइ आइ तऽ जाइ छियै ने अङ्गना तऽ ओतबे नहि आइ खिच्चाहीन मौगियाके कऽ देबै। दैया गे दैया, हम नहि एहन सोचलू, हमर सास नहि छी हमर माय छियै आ पीठ पीछू छुरी भोंकतै, आँय गाछ पर चढ़ि कऽ नीचा से कुड़हरि मारि कऽ काटि दैया के दैया करू मैया के मैया। अहाँ जगह पर हम सब जे रहितियै रहए तऽ हम सासके तऽ झूठा गबारि कऽ आ मरत मरत पजरा तोड़ि दितियै रहए। गै माय गै माय, सही कहै छी अहाँ। सुनू ने की आइ जे अगर बुढ़िया मौगी अहाँके हाथ लगा देत हाँ तऽ बुढ़िया मौगी नीक से टघरा दे। बाप रे बाप, ये दीदी नीक से खच्चार के अचार भरि देबै, झट्टा पकड़ के लसारि देबै धोचिया के। ओ हमरा बाप के बारे में बजलै, हमरा बजलै तऽ बजलै, हमर नैहर के खर खानदान के किया उकटलकै। कनिया जाइ छी, हमर छौड़ा कानैत हेतै, बुझलियै? ठीके छै, हम छोड़बै। गै माय गै माय, हमरा तऽ मिर्गी उछलि गेल। आब दुनू सास पुतोह के देखबै महाभारत महाभारत चलते दुनू में, और हम टाटी फाड़ फाड़ के मजा लेबै। दैया के दैया, अब तऽ हमरा दिमाग खिसकि गेल। ई धोचिया बुढ़िया हमरा बेटी छियै बेटी छियै एना बड़ाइ आ तीन तराइ करै रहै आ लोहियामे दऽ कऽ फ्राइ करै रहै। आ धोचिया अबै छै तऽ आइ ओकरा हम छोड़बै नहि धोची गे कि नहि। तू हमरा कहै छै सामने में my अपन my धोची बुढ़िया, तू जे हमरा पीठ पीछे कहै छै मोट की एक बाटी दूध पियै है, छै मोट के केला खाय है, तू भरि थारी के खाय छी ने गे, तोरा पेट में कथी कभी, हमर भाय के बारे में कभी, हमर माय के बारे में कभी। हे धोची हमर से गड्डी के गड्डी दै छौ कमा के, तब तू हमरा देखाबा प्यार करै छी। हमर बेटी छी, हमर पुतोह नै छियै, तब करै छी गे धोचिया। गे धोची के जनमल बेटी लेखा रखले छलियै गे धोची के जनमल। अगे धोची कहाँ से एहन चलि एलौ हँ लबज। गे धोची के जनमल, गे रानी के जनमल, गे तोहर भैबा मर जाए, तोहर बाप मर जाए। गे गे धोची के जनमल, गे बेटी लेखा मानै छलियै गे धोची के जनमल। आ तू हमरा, तू हमरा, तू हमरा कहबे, तू हमरा गरियाबे। आ गे गे एते दिन से तू तू हमरा मारबे, तोरा हम बेटी जगता मान ले। बहुत बहुत नीक मानल यो गई। ओकरा धोच काटी पिलवा फरतो, तोरा मोटाई में घुनाती धरतो। कहाँ से ई खबर चलल गेल? गे केहन केहन गारि पढ़ै छै गे? धोची के जनमल से तोरा मार मान लिया, बेटी जगता मान लिया। तू तू हमरा नहीं मारै छी। लगे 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 लगे। छोट के दाब दबो धोची के। तोरा की बुझा छौ? तोरा की बुझा छौ गे? तोरा हम फांसी लगा के मार देबौ। हम पुतहु से, हम पुतहु वाली रहब। पुतहु से बाप रे बा, तू हमरा पर हाथ उठेबे? तोरा हम बेटी जगता मान लिया। बेटी छी उ देखावा करै छी। तू देखावा करै छले। दारू दबो कल्ला कल्ला बता के मसाला पीस। हमरा तू, हमरा तू दाबे, हमरा तू दाबे। की मजा आबै छै। आइ तक मंगला के बहू गाँव में एक जगह ककरो नहीं रह देलकै सास पुतोह के। गे धोची तोरा रह दितियो रहे, अगर तोरा चुल्ही अलग करवाइए के रहबू हम। रोरी अगर झाड़ू से मारी, हमरा झाड़ू से मारी। ये भौजी, ये काकी, झगड़ा क्या करै छै? हमरा गाड़ी दैया बौआ। है, आइ अहाँके एकरा गाड़ी हम दैया। बेटी लेखा गाड़ी दै मानै छौ। छी। तर का दबो तर बा है का दबो चाय मुझ का दबो चाय बुझली। अहाँ सब गाड़ी ई बौहक पोता कता से बीच में चलि एलै, सारा मजा किरकिरा देलकै। केहन चिकन अभी तऽ बनबे कैले रहे। अगर हमरा बेसी मुंह लगबी, मुंह का थोड़ दबे हमरा साथ जका। देख लियै, एकरा हम बेटी के मानै छियै। ई आइ आइ कहै छै कि जे हमरा बारे में तू भाय बाप के गारि दै छै। हम बौआ कहूँ नहि गारि देलियै। कहीं ना गाड़ी देलिए, कहीं ना गाड़ी देलिए। गाड़ी नहीं देली तो वही ना। हाँ के धोची तू हमरा गाड़ी नहीं देलिया? हाँ के कहलका तोरा? हमरा के कहते बौआ है ना आबू, है ना आबू बौआ। उ नहीं या नामो नहीं ला सकै छियै। मंगला के घर वाली, मंगला के घर वाली उ हमरा कहलक जे तोहर सास एक छिट्टा बात कहलक। गदैया अहाँके के गदैया कहलक? ओहे मंगला के घर वाली हमरो कहलकै। अरे बाप रो बा, मंगला के घर वाली एहन कुटनी है कि सौंसे जेकर जेकर जे घर है ना, घर बसल घर उजाड़ दे है ओ ई एहन बा, छै। हाँ बौआ, हम बाप रे, सुनले हमरा भेल छलियै। कि अहूँ दुनू के वएह केलक, ओकर फुसने ओकर केलक, ओकर फुसने। हमर बसल घर के उजाड़े चाहे छै ना। आइ ओकरा मंगला के कहि के या तऽ मार मार खियबै, हमहूँ हाँ। मारबै। कियाकि हमर बेटी समान हम बेटी मानै छली, ई हमरा माय मानै छल। हमरा घर में लड़ाई करवा देलक, हम कभी सोचले माय, नहीं छली जे पूरा भेट टोल में सबके घर बर्बाद उएह कऽ देलकै। चलू तऽ बौआ, यौ। चलू तऽ। अहाँ ठीक टाइम पर एलियै, लेकिन उ धचकट्टी के छोड़बै ने। चलू। मैं सामान सौस के हम मारलू, चलू, ओकरो हाथ मारि के उठैलू, धोची के कल्ला पर दऽ के मसाला। चलू तऽ। अइया कहाँ भागल रहै छी? अगना में नहीं रहै छी एको मिनट। आँय चल गेलहुँ बकरी चरबै लए। अहाँ नहि रहै छियै तऽ हम असगरे नहि निकलै छै तऽ बकरी चरबै बुझियौ, हम अगना में खोजै छलियै जे कत्ता गेलै नहि गेलै कन। आँय नहि, बकरी चरबऽ गेल रही। खाना पीना बनायल करू आ घर में रहल करू। दिन समय खराब है, केकरो अगना घर नहीं जायल करू। देखै छियै सास पुतोह में झगड़ा होइत रहै, दै दियादनी में झगड़ा लड़ाई होइत रहै है, हमेशा पटरी नहि खाइत रहै, पटारि नहि होइत रहै है। तऽ हुअ नहि दियौ, ओहिसँ हमरा कोन मतलब यऽ? हम कोन साउस से लड़ै आउ कनिया, आउ तऽ। आइये बहू के अहाँ नहि सम्हार के रखब। ए, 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 मारू तऽ कथी, मारू तऽ कथी? आँय? तू हमर सास से झगड़ा करबै बी? झगड़ा करबै? मारू झगड़ा अगे, अगे, धोची, हमरा तू सास पुतोह में जला रहल हमरा ई अगना में आके फेर लड़ाई झगड़ा लड़ाई कर करबी। देख लियौ, देख लियौ, जबरदस्ती देख लियौ। जा, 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 देखी, जा। कनिया, कनिया, अहाँ शांत रहू। तोरा घरवाला के कहै छियै, अहाँ घरवाला के शांत करतै। पटाइन अपना नहि हाथ हमरा न लगेबी के धोचिया। अरे भेलै छी दोसर के घर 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 में जाके छुला लिया, लुल्ली गिल्ली, ए, बात मानू, भेलै कुट्टी पर चट्टी, आइ। दबरी। तू जिला सुनू, हम कहै छी। भेलै की? कहियो सुनल लिहा जे हमरा सासु पुतोह में झगड़ा भेला से तऽ कहियो नहि होइ छल अहाँके सासु पुतोह में लड़ाई घर झगड़ा वाली हम सानी बोझै छली अहाँके घर वाली हमर क्रिया खा कऽ आ तब की कहलक अहाँके पुतोह अहाँके पीठ पीछे मिरचाइ मांगे हम गेली तऽ अहाँके पुतोह एते गारि पढ़लक मोटकी कहलक कहलक दूध एते एते पियै ह है है मोटके केरा खाए भोरे भोरे तऽ चौरा भेल एतने ह। नहि हमर सास के तो हमर बारे में उल्टा सीधा एक छिटा कहबे करलक आ हमरा आबि कऽ हमर सास के सास के बारे में कहै छै ये कनिया पता ये अहाँके सास कहै कि अहाँके बाप भीख मंगा छियै ओकर भाय मरि जाय ओकर खरखंदा नहीं राखे उखड़ जाय अहाँ सब आँय? बेवकूफे छी दोसर के बात में चलि एलियै जब अहाँ के एक दूसरे पर विश्वास है सास पुतोह में मेल है तो दोसर के बात किया एहन बात नहि सुहला सुहला के बजलहुँ जे हमरा विश्वास भऽ गेल ओहिना हमरा अपन घर वाली के किया गेलै नहि कतऽ? समझाबै छियै ई मौगी किया गेलै नहि बुझाबै कतऽ? छियै ई घर में खाई है अगने अगने ये लुतरा है ये बो है बो बो नुकाइल है इधर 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 हाँ खाना खाई छी त पेट के पानि नहि पचै छै अगने अगने झगड़ा लगने घुरै छी चुगली लाडे लोग घर बसले छै घर के उजारे है एक ना तीन गो टोल वाली के तीन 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 ही टोल वाली के घर में ओकरो घर में अकेले मन नहि लगे ऐसा नहीं है जना हमरा के पटक पटक के मार खेलिए तना पटक पटक के मारू अरे धोतिया अरे धोतिया जे हमर घर दुआर से से किया मारते से किया मारते ओकरा अपने सास के पता नहि होय दोसर के मार गए मार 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 जबरदस्ती झगड़ा लगल है धोची तो हाथ धोची जबरदस्ती करबे धोची लड़ाई छै तऽ मार लिए ने ई नाली के कीड़ा के मुंह कभी न लगबै छै छोड़ दियौ अरे बुआ खा के कीड़ा धक्का मारबै तऽ कुश्ती फैल जेतै धोतिया जल्दी लखवा मार देतौ मुंह में पेट में टीबी के बीमार हो कैंसर तोरे बाबा सिर निकलतो तोरे तू अपने नीक छी नीक छी अपने नीक छी नीक छी गै नीक छी अपने नीक छी हैं खाइ छी अगने छुछुआल घुरै छी आइ के बाद तू कोनो अगना घर नहि जेबही खाइ है अपना घर में पड़ल रही है सुनू ने हमरा सास ननद नहि ने छै पता नहि जाम दू अंगना झगड़ा नहि लगबै छियै सबके लड़ैत नहि देखै छियै ता तक हमरा पेटके भात नहि पचै छै बाप रे बा गै एहनो एहनो मौगी रहै है कि चुगली जब तक नहि लड़तै तब ओकरा पेट के पानि नहि पचतै हैं ई आदत सुधार ले जे कहि देले हमने चुगली वाला दोगली वाला कुटी बचा चल चल तऽ अहाँ लड़ल करू ने हमरा से हाँ तोरा से हम लड़बे ओनी सास पुतोह में झोटा झोटी भेले नहीं श्यामो में झोटा झोटी करिए बाप रे बाप सब सुधरि जेतै लेकिन हमर बहु सुधरे वाली नहीं है देखियो एहनो एहनो मौगी सब गांव घर में होई है कि जब तक सास पुतोह में लड़ाई नहीं लड़बे लगता तो ओकरा पेट के पानि नहीं पचै है बुझियो तो यो एहनो एहनो लोग सब होई है।